आइ बुढ़बा के जे है बीमारी बुझाइ है जिद पकड़ने है का आय कतनो इलाज करबै छियै तकर बीमारी छुटबे नहि करे है का। कहाँ कहाँ नहि देखलियै आय, दरभंगा देखलियै, मधुबनी देखलियै, समस्तीपुर देखलियै, पटना देखलियै, कतौ से ठीक नहि भेलै। बौआ। आँय? आब ई ठीक हेबे भऽ कऽ की होतै? बौआ। आँय? कनि अहाँ एक मिनट देखी देखी। अस्सी से अस्सी से अस्सी। तते हमरा घी लगैत रहे बुढ़वा के देख कऽ, नहि मरै छै नहि कुछो, मरियो जैतै से मरबो नहि करै छै। आर एते कुहा में जे छै केहन केहन बुढ़वा बुढ़िया सब टुनि दरे चलि गेलै, आ ई कहाँ मरै छै? कौआ के दूर जी कथी ला ना सुना बात बजै छी का? आँय? कथी ला नहि बाजब? हमर सबटा गहना गुड़िया बिक गेल, हमर जमीन जथा सब बिक गेल, हम कथी ला नहि बाजब? कनि अहाँ से की बात करबै? हमहूँ बुझै छियै कि बाबुए के चलते हम घर घरारी बेच देलियै। आइ कर्जा बियाम दुनिया के माथा पर हमरा भऽ गेल बीमारी के कर बौआ, लेकिन बाबू के जे है बीमारी छुटबे नहि करै है। बौआ, की करबही, की करबही? कमा अरे कऽ ऊपर खिया वाला के तऽ चुक्ति हम बुझने बचा कऽ छलियै। रखियौ। ताहि दुआरे हम काटि काटि रहली हन। हमरा हुकुर हुकुर करै छी, प्राण नहि छूटै है। कोइ मुँह केना से दबाइ छुटत? खुआ केना कऽ मारि छुटत? दे। पापी लड़की के जल्दी भगवान नहि प्राण छोड़बै छथिन। ओ पापी लड़की। ज्यादा यहाँ बदने छी का फालतू। हम तऽ करू ने, हम चलि जायब, नहि रहे हम करब। पापी नरकी भऽ गेलहुँ। जबरदस्ती मारि दिए छोटी दाबि के बुढ़वा के। आइ बौआ। माता पिता है, लोक सब कहै जते सेवा करते माता पिता के ओते नहि बाप पबै है। हाँ हाँ, आब बैठ गेलै, बैठ गेलै। आब लइयो अथी गाड़ी बुक कऽ के ले चलियौ भाड़ा। जान ले काशी कहै छै कि घड़ी नहि छूटै हाथ से, घड़ी नहि छूटै है। बौआ। आँय? केना छूटतै घड़ी? अरे ई तऽ तोहर माय के है कन निशानी, तोहर माय चल देन ठीक। हो हमरा। माय तब के जा बाप के तक निशानी जिंदा रहै। रहब ता तक हाथ में लगा के रखब। हाँ, ई हाँ। घड़ी टिक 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 करत तऽ बुझबै अहाँ जिंदा छियै। अच्छा। हाँ। तऽ घड़ी के हम काल्हि फोड़िए देबै आ देखबै बुढ़वा जिंदा है कि न है। या कथी आ ला तू सब जाइ ऐसा माथा अमर है, पर अमर नहीं। है, अमर नहीं है। देखियौ ई हमर बाबू कहलियै के तोरा है। नहि आबला, किया तू एली गे? हाँ तऽ किया हम, किया हम आयब? काल्हि हमरा बोलबै छी से हम अबै छी। हम नैहरा चलि जायब, छोड़ि देबै एकर बुढ़वा के, मरे चाहे जी। टाइम टाइम बजनाइ कोन जरूरी हौ? आ देखियौ। काल्हि ने बेटी सब लऽ जाइ छै, 6 6 महीना रखितै, हकनी मुतनी सब कुछ हमही करैत रहू। गे जहिया वर्दा फुटतै अपने आप मरि जेतै। हाँ तऽ एकरा एकरा लऽ हाँ। कऽ रहू ने घर में बैसल, कामो काज करने जाइ छै, रहू ने घर में बैसल एकरा लऽ कऽ। एनाहिते अहाँके my बाप के साथ में कर दहत अहाँके ए भाय हमर भौजाइ। माय हिनका जकाँ पापी नहीं है। हाँ। अखनो हमर माय जाइ अखनो डॉक्टर से देखा के लऽ जा रहल हन, अखनो डॉक्टर से देखा के लऽ जा रहल हन। मेरे से मर गेलै, बापो के तबियत केहन खराब भऽ गेलै। बाबू ये भौजी कोइ नहि छै। भौजी ये ये मैया गे मैया, कतौ चलि जाइ गेलै, कोइ नहि छै। ने हमर बाबू छै अंगनामे, ने हमर भौजी आयल छै, ने हमर भाय छै कोइ। की भऽ गेल? के कानै छै? की भेलै? के छी? गेलौ मुनिया बहिन, बुझा कखनी आयल तू? जा ये जा। बाबू जिंदे अभी मरला नहीं, बुझली? जिंदे या बाबू अभी मरला नहीं, जहाँ ये कानी भाजपुरी। ये कथी ला कोना खिजाइ छी तू? कथी ला कोना छी? अखनो इलाज करा के एलियै हन। गेलै रहै ओ कहै लए, ओ जे छै नक्सुर काका का जे गेलन, मुनिया तू एतऽ छी, तोहर बाबूके अंतिम हालत छौ, शायद मरि गेल होतौ कि छौ, ताहि लए की कहू भौजी, हम दौड़ल एलहुँ हन। हाँ तऽ अहाँ सुनलियै कि मरि गेलै तब एलियै, आ ई नहि कि बाबू बीमार है तऽ कनि लऽ जाउ कोनो घरे रखू 2 महीना 4 महीना। आँय तऽ से नहि होइए। केना हम रखिए हमरा? कहियो आबै छी देखै ला तू? कहियो आबै छी? आ मरे वाला यहाँ के बाबू अभी हमरा सबके खा कऽ बाप मरत रे अभी बाप। मरत बुढ़वा। एना नहि बाजिए। कहाँ कहाँ ने इलाज करबेलियै, दरभंगा, मधुबनी, पटना, समस्तीपुर सबटा जे इलाज करबेलियै, कतौ नहि ठीक होइ है। खाली दवाइ अबै बोझा के बोझा। अखनो जे 5000 एको रुपया रुपया खाली होइ छै कि दवाइ ला 5000 बेटी से पैसा भेज देतै? भौजी केहन बात करै छी? जब दुनियामे एके गो हमरा बाप यऽ, माय छलै तऽ कहै छै कि है मरि गेलै, तऽ माये बाप लऽ कऽ लोकके नैहरा रहै छै। तऽ बड दाया या ने दरेक या ने, तऽ लऽ जाउ बाबू के, ठीक ने? लऽ जाउ। एना नहि बाजू। केना नहि बाजू तऽ? हम केना सब दिना राखी अयली गे छोटकी? गोर लागै छियै बाबू। देखी छौ? देखी, धप धप के उहाँ बहिन आबि गेलै। बना दिअ मुर्गा भात। भौजी एना केला बोले छै? मुर्गे भात खाय ला आइली ना। के देखे ला आइली? बुढ़वा मरै छै तऽ अथी होइ छै तऽ देखे ला लियै आ लेबे ला जतऽ कोइ नहि आउ अबै। दिन कहाँ छली तू सब? कहाँ छली आउ दिन? आ हम कैला आइबे बिना मतलब के? हम हमरा सबके घर डॉक्टर के फोन अबै है। ये भौजी ओहिमे मिठाई है, राखि लू घर में। ले जाब अपन मिठाई, हमरा नहीं चाहिए मिठाई। एना कैला? हेलो, हाँ हाँ, जांच करवा देलिए खून पैखाना। कथी कहलक डॉक्टर? फोन रखू ना, बार बार फेर कतौ उठा के लगा कथी के कहलकै? देबै। अब तो घरो घरारी बेच लेली, घरो गुड़िया बेच लेला पर मौगी, तू कथी तऽ बेचबै? बड़ा लेवल और बजै छ, तू लेवल और बजै छ का। आ दवाई आर, दवाई आर कथी सब देलको? दवाई बहुत के लिखलकै हन। की हाँ, कहलकै, कोन अखनी बीमारी? हम मात्र जे पाई के हिसाब से एक महीना के दवाई लेलिए हन का, जे अभी माथा 3 माथा महीना दर्द। के दवाई बाकी है अखनी। चिंता नहीं करो, हमरो भैंसी बिकै वाला छै तऽ हम तऽ कुछ पैसा मदद बिकै करब। वाला है या दूसरा से कर्जा ऋण लऽ के नहीं देता, लोन हाँ, उठा हाँ, के नहीं भैया, देता। हम भी दे देबै 10-5 हजार रुपैआ। लइए जाओ, ऐसा बढ़िया लइए जाओ बुढ़वा। एना नहि बजियौ। रुपया उठा उठा के इलाज करबै छै, लेकिन बुढ़वा के बीमारी कहियो नहीं छूटे है। छुटबे नहीं करते बुढ़वा, कहियो नहीं छूटे है का। आय, छुटबे नहीं अरे करते। हम की करिए, नहीं छूटे कहलियै है की आय। कहलहुँ कि जाइमे कनि सेव संतरा सब छै, बाबू के काटि कऽ दियौ। हाँ, सतुआ खुआ छै। कर बीमारी धरा दी ना। बुढ़वा के हाँ, कने के भेल है? अब बुढ़वा के सेब संतरा खिया के दिए। आ सतुआ छै, कनि घोरि आर कऽ सेहो तो खाइ ले जाओ, ले जाओ अपना घर, खियोबे पियोबे। ये भौजी, यहाँ बड़ गे, उ बोलै सब छी, मना अहाँके के नहीं तकलीफ हो डॉक्टर। गेल। तऽ सतुआ छै ने, घोरि कऽ पिया दियौ। हाँ, सतुआ पी सकै, लेकिन उ सब नहीं खेतो, सेब संतरा नहीं खेते खाली। केना बाजै छै। माथा पची कऽ देलक, माथा पची कऽ देलक। हमरा तऽ बुझाय दिमाग जे है हेमरेज भऽ जायत, हेमरेज भऽ जायत दिमाग। कहै छी कि छोड़ि दी, अहाँ चलि जाउ कतौ यो कमाय। देखी जांच, या देखी, या देखी, या देखी, देखै छियै रिपोर्ट? अरे आँय? कथी देखबै छै? पैसा दऽ देत कि कथी कऽ देत जे ये देखबै एना छियै? नहि अथी करियौ। आँय? बाप रे बाप। 15,000 के दवाई लिखल है, 15,000 के। कहाँ ले 5-5 हजार रुपया लऽ कऽ की दै छियै? लाई ने पैसा दी ने तऽ। हम देबै, तू चिंता एलिया नहि करू। सुखरी कहला भौजी, सुखोरू। बुढ़वा कैला तू चिंता करै छौ? हमरा कहिया मरि जाइत बाप तैला श्राद्ध करला देबै? बुढ़वा अभिये मरत? ये आखिर नहि, जे नहि है दै छियै। कोन बीमारी एहन जे नहि छूट रहलै हन का? बुढ़वा के सही में न तऽ कोई कधो न तऽ देलकै की एते इलाज करै छै, बुढ़वा के लगबे नहि करै छै। ये डेनियो जे करतै तऽ बुढ़वा किया करतै? जुआन का जुआन के किया नहि करतै? आ सुनू, जाउ अहाँ गाय बथान में देखियौ, गहूम खाना उना चढ़ाबे जाइ गाय छै। बथाना में नहि, हम किछु पैसा बैसी व्यवस्था करै ले, कियाकि जाउ, साँझ में जाउ, सुइए पड़तै जाउ, बुढ़वा के। जाउ, सुइए केना पड़तै। कऽ दवाई सबके आनलक है, केना दाइ। कऽ? हँ। जा, आ दवाई देखा के सुइया लेबै का, देखा के सुइया लेबै। अबै छी हम दवाई लऽ कऽ आबै। एक रत्ती नहि होइत रहै छै कि जे भगवान के बढ़िआँ से जे छै से दवाई करिए। बाबू, तू चिंता नहि कर हौ। आइ पुतहु नहि देखतऽ तऽ दू दू गो बेटी कैला छौ? गे ललमुनिया गे, हम चाहै छी कि मरतो मरतो हम कुछ कऽ के जाउ। तहिया से ठंडी पड़ले हन, तहिया से माल जाल के ओछरो बिछौना के बड़ा दिक्कत होइ है। आँय, आ जब तक ओछरा बिछौना समय दै छै, तब तक माल जाल गरमायले नहि रहै है। एना करै छियै, एक बोझा बान्हि लै छियै, आधा के कुट्टी काटि लेबै, आधा जे है ए मंगला, ओछरा बिछौना मे धऽ देबै। कथी कऽ रहल छह कन? आँय? देखै छियै, माल जाल के ओछरा के तैयारी करै छै बिछौना के। देखै छियै कते ठंडा गिरै है। हाँ, कि ठंडा के मौसम है तऽ माल जाल के तऽ ओछरा बिछरा दीही पड़तै का। की बात मोटगर के पोरा कन बिछा दी है। की बात है? केकर रिपोर्ट लऽ के घुमि रहल छी? डॉक्टर वाला ये कोनो उएह कागज हमर पत्तर लऽ बाबू के? के बाप के रिपोर्ट है का, डॉक्टर से देखा के लेलियै हन। की कहै छ का, ओहि बाबू में हम बिक गेली का, बर्बाद भऽ गेली। बाबू में बिक कते गेली? ने कर्जा भऽ गेल माथा पर जे दिन राति कर्जे के हम विषय पर सोचैत रहै छी का। आँय, की करियै की नहि से नहि जानि। आ बुढ़वा के बीमारी के इलाज कराबै छियै आ ठीके नहि होइ है, ओकरा बीमारी ठीके नहि होइ का। ठीके नहि होइ है। लेकिन हम की करियै? मारि तऽ नहि सकै छियै ओकरा, हम मारि तऽ नहि सकै छियै कि जब तक जिंदगी तब तक अपन जिंदा है का। अच्छा, एक बात बता तऽ, दवाई कतऽ रखै छी तू? दवाई? हाँ। बुझा, दवाई घरे में रखबै रे। कतऽ घर में रखबै का? कतऽ? नीचा में रखै छी, ऊपर में रखै छी कि टांग के रखै छी? से हमरा नहि पता, ओ देलियै अपना बहिन के रखे ला, ओ कहाँ को धेने होतै। हाँ। देखी बौआ, एनाहिते हमरो बाबू के साथे होइ छलै, बुझलीही? कतबो इलाज बारी करबै छलियै, रुपैआ पैसा लगबै छलै, बाबू हमर ठीक नहि होइ छलै। कैला पता हो? दवाई जे टांग के रखै है ने तऽ बेमारी टांगलो रहै है, आ दवाई के जे जोगा के रखबी तऽ बेमारियो जोगा के रहै है। ओ भागबे नहि करतौ, छोड़बे नहि करतौ शरीर के। ताहि दुआरे कभी भी कोनो बेमारी रह, दवाई दियौ तऽ ओकरा फेट के धऽ दियौ। भाई, एहनो कहीं भेलै हँ? हे, एकटा बाबा हमरा कहलकै छल जे बौआ, जखने कोनो बेमारी या बेमार पड़ै छै तऽ दवाई बीरो जे देतौ तऽ खा के उधर फेंक दिहे कतौ, मतलब रखे, ताकि बेमारी तोरा से दूर रहतौ, भागल फेकल रहतौ। आय, अच्छा ठीक है, ठीक है का। तू कहै छै तऽ जाके देखबै दवाई कतऽ रखल है तू का। देखी हे, जखने तू दवाई के फेंक के धरबी, तोर बाबू टनटना जेतौ, ठीक भऽ जेतौ। अच्छा ठीक है। बेमारी ओकरा से दूर, दवाई दूर होतै तऽ बेमारी दूर लेकिन भऽ मंगला, जेतौ। कुछ पैसा कल चला ने, 10,000 रुपया। अरे तू पहले ई कह के देखी ना, तकर बाद नहीं होतो तो हम चलेबो तोरा। कऽ के देखियै? हाँ, जो जो अच्छा, जो। ठीक है ठीक है, तोरा बात कऽ के हम देखै हाँ, छियै। जो। देखै छियै तोरा बात कऽ के हम। हाँ, कनिया मंगला कहलकै जे दबाई जे है कहाँ है, जाके देख पहिले। अरे झुलवा, दबाई जे है फेकल रहे के चाही, तखने तोर बाप के मन ठीक रहतौ। का दबाई है कि कहाँ आखिर? या देखियौ देखियौ, आँय सहिए कहलकै मंगला, दबाई तऽ टाइम के रखने है लोग। आँय तुरंत बुढ़वा के मन नहीं ठीक होय है। आँय है बुझियौ। अरे बा, जा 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 बाबू, बौआ झुलवा, तू ठीक भऽ गेल? हाँ हाँ हम ठीक भऽ गेलियै, देखी ने। बुझा बुढ़वा जम्पिंग कऽ रहल है एकदम। बुझाइ सही भऽ गेल। गर्मी लागे बौआ रे। मंगला ठीके कहलकै, ठीके कहलकै मंगला, आँय जे दबाई जे नीचा में फेकल रहे के चाही, ऊपर टैंक के रहे के चाही। आई देखियौ टांगल छलै, ओ दबाई के नीचा फेक देलै तऽ बाबू मटन मना गेलै। बौआ हाँ, एकदम हम ठीक भऽ गेलियै, हष्ट पुष्ट भऽ गेलियै। बाबू हमहूँ तऽ इएह चाहै छी कि तू हमेशा हँस पुष्ट रह, है ना, पूरा स्वच्छ रह। ठीक है, हम अबै छी कनि माल जाल के सानी पानी लगेने ठंडा पर। वाह। अबै छी। हाँ हे दिनकर दीनाना, कते बढ़िया भऽ गेलियै हम, चंगा भऽ गेलियै, अब तऽ चंगा भऽ गेलियै, अब मजा एतै। अब जाइ छी हम दुरा दरवाजा पर उठे बैठे लए, दुरा दरवाजा उठे बैठे लए। बाप रे बाप, देखी दवाई खा के फेर मन होले तऽ फेर पागल जाइ छै। कनिया ठीक भऽ गेलियै, ठीक भऽ गेलियै हम। चलै छी, जाइ छी कनिया, नाश्ता बना के। झाड़ू ताड़ू सब लगाबी के रहि जाइ छी अभी तक, अखनी नाश्ता पानी बनबै। एहिमे कथी रखली? देखी ई बुढ़वा के दवाई सब देखै छी। आँय? ई धोछी सब जे है, हमर ननद सब, बुढ़वा के बेटी सब, से सब जरन से फेंक दै छै, ताकि दवाई फेंक देबै ने तऽ फेर मौगी के खर्चा होतै पैसा, फेर से दवाई लौतै। आँय? जोगता जोगता के हम दवाई के रखै छी, आ धोछी सबके देखी चालि केहन है, फेंक दै छै। कनिया जाइ छी दुरा दरवाजा हाँ पर। हाँ ठीक है, जाइ छी ने बाबूजी, जाइ छी, टाइम दै छी हम। जा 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 जा, की भऽ गेल बाबूजी? जा जा, की भऽ गेल हिनका? आइ की भऽ गेल बाबूजी? उठू उठू, की भऽ गेल? अच्छा चटैया पर चढ़ी उठू ना। नहीं होय है, उधर नहीं होय है। ये कतऽ गेलियै ये हम बाबूजी? बहुत झगड़ा तो जा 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 जा, बुझा ये केना खसि गेलै बाबू? पता नहि जाइ छै, दूरा पर देखी खसि पड़लै। बाप रे बाप, ये बाबू केहन चिकना के छलै बाबू का, आ केखने मन खराब भऽ तोते हैं? ये हमरा की पता केना भऽ गेलै, केना भऽ गेलै, हम थोड़ी जानै छियै। अभी बड़ नीक छलै, दरवाजा पर जाइ छलै। दबाई दबाई कहाँ, दबाई कहाँ है? दवाई खियाबै छै, बड़ टाइम देलियै हम। बाप रे बाप, आन्हरी कहीं के हैं? कथी भेलैया? दबाई तू केतना गया, दबाई केतना गया तू खाली? तू खाते नहीं दवाई आब तऽ? ये दबाई टाइम करो कहीं तेंदुर बाबू के मन जे खराब भऽ जाइ है। दवाई टाइम करे छै तऽ मन खराब हो जाइ छै। हाँ देखिए नहीं देखाबै तोरा हम, देखबै देखिए दबाई के पोटरिया बान्हि कऽ देखिए फेंक देबै, आ बुढ़बा तुरते ठीक भऽ जेतै। या देख, देखलही? सच में ये कनिया देखलही? हम यहाँ पर किया खसि पड़लियै छल, की भेल छलै हमरा? बाप रे बाप, आ अपना सब इलाज कर कर जे थाकि गेलियै। आँय अरे बाप, आ बेमारी तऽ आब दबाइए नहि। दवाई में बीमारी है? देखै छी आँय आइए एक्सरसाइज कर बुढ़बा, एक्सरसाइज कर। आइए तऽ पहिले किया नहि फेंक देलियै? खरीद के लेलियै तऽ फेंक देलियै। बाप रे जा बाप, जा जा हो बाबू, एक भाई एक्सरसाइज नहीं कर। डाल रोज पड़ जेतै। नहि बौआ, एकदम ठीक छियै, ये ठीक एकदम भऽ बढ़िया गेलियै। छियै। तें दुआरे यहाँ जे आय के बाद ये ध्यान राखब, दवाई कखनो टाइम के नहीं रखे के चाही। ठीक है ठीक है बाबू, बुझलियै? दवाई टाइम के नहीं रखबै। हाँ ठीक। जहाँ तहाँ फेंकल रहतै दवाई। तू आराम कर। हाँ आराम कर, तू ठीक भऽ गेल, कोई दिक्कत नहीं है। देखलियै चमत्कार? हाँ। आय आज के बाद दवाई टाइम के नहीं राखब। नहीं नहीं, सही बात छै, फेंके के रखबै। अबै अरे वाह, बिल्कुल चंगा भला भऽ गेलै, अच्छा खासा भऽ गेलियै, बुझेबे नहि करै कि हम बीमार छलियै ने, कते नीक भऽ गेलै। भौजाई जी है से एक नंबर के दुष्ट है। हियाँ आइली हम बुढ़वा के देखेला, ये अइली काम कर गदैया गदैया। ई पन्नी में रास्ता में कथी गिरल है, हम देखिए खोल के। बाप रे बाप, ई तऽ हमर बाबू के दबाई है। देखियो तऽ केहन हमर भौजाई दुष्टिनिया एक नंबर के। उ तऽ मौगी चाहबे न करे कि हमर बाबू जिंदा रहे। हैं मरि जेतै ने तऽ मौगी रहतै फैल से करेजा जुड़ेतै। जाइ छै आइए ई दवाइ के जाइ छै हम कहीं पर जाइ छै अच्छा से राखि दै ला। एना एना कहूँ लोक होइ है, पूरा दुनिया के भौजाइ देखली पर हमरा जैसन भौजाइ हम कहीं नहि देखली। कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 दवाइ के हम हरे रखिए हरे। कहाँ? हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम। आब राखि देलियै दवाइ। जा जा बाबू, हो बाबू, बाबू हो, ये भौजी भैया ये दीदी के देखी देखी पला हला कर छै दाइ। बाबू भैया नहीं ये की भेल? की भेल? जा जा बाबू के फेर बैठे ना, बाबू के अचानक से पता नहीं कथी भेल, हाथ जेना टेढ़ कर लेबै लकवा बुझा कोने फेर दवाइ बीमार भेलै। पड़ि गेलै, फेर बीमार पड़ि गेलै। देखी देखी बाबू, बाबू तू कहल जे हम दवाइ फेंक देने छियै तऽ ठीक भऽ जेतै, आ फेर की भऽ गेलै? के दवाइ तो आसाने ने फेरने छलियौ का? सएह कहलियै दवाइ रहितै तखन खिया देतियै रहए ने। आँय, दवाइ खेला से ने ठीक होइ छै। केना ने फेकतै बुढ़वा के दवाइ? ई जे धोतिया जे हमर बाप के एकरा सोहाय एको रति। हम पानी आने गेल छी तऽ देखली रास्ता में फेकल, तऽ हम आन के दवाइ के हम खुट्टी में टांग देली। देखिए आइ रे परी बहिनी, बुझा बुझा स्वाद बुढ़वा के मन फेर खराब भऽ गेलै। आँय, ई छोड़ि के दवाइ आनि के एतऽ टांगि देलकै हन तऽ। आइ के तऽ दवाइ के फेक के रखबू तू बाबू के। ये तऽ कहिया आनि कऽ टांगि देली? किया ने बाबू के मन खराब भऽ जाइ है? दवाइ फेकल छै तऽ टांग लिए ना। एक बेर हमहूँ आनि कऽ टांगि देली। रे ढोरबा, हाँ हाँ रे भेलो बाबू के मन ठीक? कहाँ भेलै ठीक? ये मंगला तू जेना जेना कहली तेना तेना भऽ रहलै हन का। हाँ। लेकिन हमरा घर में सब आल राल री सब है का। हम फेंक अबै छी आ ई जे है उठा के घर में टांगि एकरा दै सबके है। बजेने छी तू कैला? आँय? बजेने छी अरे कैला? बाप के देखेला। नहीं रहे छै तऽ हमर बाप के तबियत बाप खराब के केना देखै बजै छौ? देखे लिए तऽ दवाइ के किया ओरिया ओरिया के रख? दवाइ ये अभी फेकू ना, ये अभी फेकू ना। अखनो टांगल देखिए। है अखनो टांगल। देखियो देखियो, तें दुआरे तऽ बीमारी टांगल है, तें दुआरे बीमारी बुढ़वा के छोड़ि नहि रहल है। अब ये केवरा पछवाड़ी में जाकर अरे फेंकिया। अखनी हमर छोटकी बहिन टांगि देलकै अखनी। आँय? तब ना दवाई के हमेशा 100 कोस दूर एकदम फेंक के रखे के चाही। ये जाओ हम अब एक बेरा गंदे पर फेंक दू के। हे हाँ ये ले ले आ भेलै। बौआ रे, हम बियाह करब। बियाह बड़ा। हाय बाबू हौ, सठिया गेलौ। जकरा भरि घर बेटी जमाए नाति नतनी रहतै से बियाह करतै। हे भगवान। अरे बीमारी भागि गेलै ना, आब जवानी चलि एलै बुढ़ापा से, आ दवाई संग में रह ई गेलै। सब तोहरू टोटका के कमाल है। का न अक्सर देखबिही जकरा घर में बड़ बीमार रहतो चाहे बच्चा बीमार रहै छै, तऽ मर्द चाहे महिला कोई बीमार रहतो तऽ दवाई के पोटली बना बना के बान्हि बान्हि के जोगा के रखने रहतो। ओहिसे की होइ छै कि बीमारी घरे में जोगा के रहै है। दवाई बीरो जखनी लाबी तऽ खाली ओकरा फेंक दी, ओ हटा के रखी। तऽ हमरा बाप से बुझाइ है बात छलै घर में सबके केना बीमारी संगे। छूटल छलै। घर में अगर एक आदमी बीमार रहतो और दवाई कोरिया करे तो ओहि के साथ साथ सब बीमार भऽ जाए। दाय के दाय, आब हमहूँ सब बुझि गेलहुँ। लेकिन आखिर जाइ छै दवाई दवा के ससुरारि मे रखबै सबके कतऽ? बतेबै। रखे के नहीं है, खिया दैया कतौ फेंक दही। घर आना। हाँ कतौ बौआ फेंक रे, दही। जगह कनी के गाना नहि बजाओ रखे ने, के। डांस करब। बाप रे बाबू, कथी ला जुमे भूल कहै छ तू? काका आब ठीक भऽ गेला, उहे बड़का बात है। डांस की करब बुढ़ारी? बाबू, आ डांस आर नहि करब, हम दुनू बहिन आब जाइ छै ससुरारि। बुढ़वा ने लेकिन बुढ़वा आब ठीक से सठिया रहब। गेलै हन। आब हमहूँ जाइ छियै, जे दवाइ बीरो हेतै सबटा फेंक फाँक देबै। रह न, जो तू से रह न। ठीक है बेटवा, हमहूँ चलै छियौ। चल गे चल। ठीक है, जो चल गे दाइ गे, चाय ताय पी ली तब ने नहि, जैतै। भैंसी आर सबटा छै, ओहिना जाइ छियै, कोइ नहि देखनार छै। आ भौजी बना दै हो। अच्छा अइबे दोसर दिन, ठीक से रहियै बाबू। अच्छा आबैत रही। बाबू हाँ बात बुझलक तू केना ठीक भेलक से? केना कुछ नहि हम बुझलियै, हौ हौ करै छली तू सब। जे दवाई तोरा खिबै पीबै छलियै का, हाँ उ दवाई जे टांगि के रखै छलियै ने घर में, हाँ तें दुआरे बीमारी नहि छूटै छला। हाँ आ दवाई के जखने फेंक दै छलै घर से बाहरा, ई तऽ दवाई तो ठीक भऽ जाइ छलै का। यानी कि जखन ते घर से बाहर जाइ छलै दवाई तऽ बीमारियो बाहर चलि जाइ छलै। बाहर चलि जाइ छलै का। बुझी आ तब लए कऽ तू ठीक भऽ जाइ छलहक। आइ तक वएह मामला घर में चलै छलै का, तें दुआरे जुमा के जे दवाई के काफी दूर फेंक देलियै। बीमारी ना, हाँ, अब बीमारी कहियो नहि लौट के नहीं एते वापस बीमारी घर में। तू ठीक भऽ गेला ना? हाँ हम बात ठीक भऽ खत्म, गेली। बात खत्म है। आज दिन के बाद दवाई भी रखिहा तऽ टाँगि के रखिहा, नहीं। जहाँ तहाँ फेंक दिहा। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छलियै का? देखलियै बाप के बीमारी में जे बुझौ के बिक गेल रही, कर्जा से तर भऽ गेल रही का, लेकिन मंगला बेचारा के भल होय टोटका जे बतेलक, एहन देसी टोटका बतेलक हमरा, आ उ जे टोटका केलियै तुरंत ने बाबू देखियौ तेना बना कऽ ठीक भऽ गेलै का। तें दुआरे कहै छी अपने सबके कि घरमे धिया पुता होय, बाल बच्चा होय, बूढ़ पुरान होय, केकरो इलाज बारी करबै छी तऽ दवाइके घरमे टाँगि कऽ नहि राखू, कियाकि बेमारी जे टंगले रहि जाइ है ओ झोरा बोरामे आ पन्नीमे, ओकरा नीचामे राखल करू ताकि बेमारी जे है नीचामे रहै, बुझलियै?